माय गे बोतल खसुआ नहीं तो तोरा नहीं छोड़बो। माय गे गए छी आई नहीं गए, छोड़ तो भैया, तू तू छोड़ ले। मैं गए गए, तू तू छोड़ ले। गए गए गए, हर राक्षस नहीं गए, मैं कथी है? पीट देलक हो। कथी है? तू हमरा चोटी लागी हमरा देर मार करबे? ई चोटी त हमर खूबसूरती ही रे बगर खसुआ। इहे चोटी लके त हमरा मास्टर पास कर दी रहले, तू चोटी लागी मार हमरा। नहीं नहीं, लागी गलती भऽ गेलौ, मारबे हमरा। गलती भऽ गेलौ, आँय? गलती भऽ गेलौ, गलती भऽ गेलौ। फेर मारबे? नहीं, गलती नहीं। बोल। गोर लगै छी, आब नहि कुछ नहीं मारबो तोरा आ नहि तोरा। ई चोटी ले, ई चोटी कते सुंदर चोटी तोर लगै छौ ने। सुंदर लगी छी ने? तोरा सुंदर लगै छौ चोटी। आ तू पहिले तोरा मार के खा देबो रे। देखी तो हमर खूबसूरती भी खाए लेलक, हम कते सुंदर लगे चलिए। मार के खा जाबो। आ तू पहिले आए, आ तू पहिले। आइए। हाँ। पाबनि करू अहाँ, हैं? हाँ। खरीदारी करू हम, मार्केट जाउ हम, पैसा खर्च करू हम, आ जूत अहाँके। तऽ जूत के चलतै? पड़ोसी है। पाबन करै छी अहाँ लागी तऽ अहीं ने खर्च करब। अच्छा, हमरा लागी पाबनि करै छियै? हाँ तऽ केकरा ला करै छियै? कथी मंगबै भगवान से हमरा लागी, कहू तऽ? अहाँ लागी कथी मंगबै? साल में एक दिन की करब? सेवा करब, हैं, खूब माया प्रेम करब, हैं, लोकके देखायब कि हम अपन घरवला से कते प्रेम करै छी, बड्ड मानै छी, आ 364 दिन दिन राति झगड़ा। और की मांगब? इहे मांगब भगवान से की। हे ज्यादा न फरफराउ न तऽ साल भर में न 365 दिन एहने रहब। हे कम से कम आई पाबन है ना, नीमन से रहू, सेवा पानी करे दू, बुझली न? तऽ ज्यादा हल्ला न करू न तऽ कुछो न कर देब। हे प्रणाम करै छी अहाँके, चलू। हाँ चलू, बड़ा बुझै प्रणाम छियै तऽ करै दशा छी। लिखल अइ हमरा। आइए काकी, ई कथी लगेने छियै? आइ कथी छै से तोरा नहि बुझल छ? हम की जाने गेली आइ कथी है। देख कनिया, आन दिना हम टुकली पहिरू, सिन्दूर पहिरू, हमरा मतलब नहि अछि, मगर आइ छियै बरसाइत। आ कथी के बरसाइत कही है? दूर बतैया कहि के ने तोरा एतबो नहि बुझल छौ? बरसाइत एकटा पाबनि होइ छै, सालमे एक बेर ई पाबनि अबै छै। हाँ, एहिमे एते फल खाय ला देतै, हम खबै। हमरा फल फूल बहुते निमन लगी, बहुते फल खबै हम। कोन बतैया के चक्कर में हम पड़ि गेली। बरसाइत एगो पाबनि होइ छै। हाँ। ओहिमे घरवला के फल फूल खुआयल जाइ छै, बुझलह? आ जाँतऽ पड़ै छै आ बेना होकऽ पड़ै छै। आन दिन किछो करऽ, मारि करऽ, पीट करऽ, जे करऽ, मगर आइके दिन खुशी खुशी रहऽ पड़ै छै। हे कथी भेला? कथी भेला? आइए के दिन में मर्दबा के खूबे पिटलिए हम। काल्हि तू मर्दाबा के थुरि दीदी भर मन, आइ कथी ला मार लिअ? आइए मार देलिए। देख तोर मर्दरिया कनिया छै सब। सब चीज तो ओरिया। ये भाऊजी। ए बौआ, आ गेली गोरकी? हाँ, ए लो बैग पकड़ू, सब ओरिया लेलियै? हाँ बुआ, ओरिया लेलियै। देखियौ तो कथी घटल है, ई बैग धक्के अबै छै। दूर भौजी, अहाँ आ जल्दी। हम कथी देखिए? हमरा से पहले ऊ करिया, हमरा कही देखे के। सब ओरिया ली ना? हाँ, पर अहाँ हमरा से पहले करै छी ना, अहाँ ध्यान करू कथी कथी छूटल हवा। आ ये गोरकी। हाँ। सब दिन अहाँके नैहरे आबे के रहैया? हम सोचली भौजी असगरे है ने तऽ हमहूँ चल जाइ छियै, ओतऽ ही कऽ लेबै। ए आ भैया कहाँ है? दूर, ओहि मोरकी वाला के आयो के दिन में छुट्टी न मिललै है। केना गाड़ी दै छियै आइयो के दिन में? अहाँ सब दिन तऽ गाड़ी देबे करै छियै, आइ छोड़ दू। हाँ चलू, भए गेल तऽ। चलू। रमूल बाली के बता तऽ देलियै, मगर अलबटही केने हेतै तब ने। दूर, किछो करू दुनू प्राणीके बात, हम किया नहि गेलियै। चलू ना जल्दी, ये चलू ना तो कथी पीछे पीछे चली छी। गयाल बाटी ई कथी? हाथ तऽ तोड़ ले, ई कथी करै छै? पूजा करै छियै, आइ घरवाला के पूजा करे के दिन है। गंडरा के बेटी अलबाटी, ई तोर करम करे छै, तू सबटा गलती हमर बाप के छै। पूजा करै छियै हम आइ घरवाला के पूजा, घरवाला के पूजा। आब कल के ये बेना के दियला अहाँके गरम लगैया? हमरा कटहर लगैया। गरम लगैया। तोरा ई खेला वाला डोल पर वाले सिखेलकौ? आब गला मिलबै। नहीं नहीं गे, तू गाला दबा दे। गाय गाय आब हम घर जतबै। गाय गाय गाय, गोड़ जा कैमरा में डाल ले। ओ बाबू, क्या लाल बाटी। ए पकड़, नहीं कराबै छी हम सेवा हम। के तू हंसै छे? हम करबै। नहीं नहीं नहीं, अहाँके न तोहर मना चक्कर में हम नहीं पड़े वाला तो छियौ ये गे। मर्दबा, ये सुनू ना। आब अगरबत्ती लेके पूजा करबी हम। नमस्कार, बरसाइत पाबनि के सम्पूर्ण मिथिलावासी में बहुत बहुत शुभकामना दैत हम रीना यादव एकटा छोट छिन बात अपने सबके कहऽ चाहै छी। हमसब सेट तैयार केलियै, अहाँ सब हमरा सबके वीडियो निरंतरता देखू, खूब रास प्रेम स्नेह दू। एहि सेट के माध्यमसँ आब हमसब रंग बिरंग के वीडियो अहाँ सबक समक्ष प्रस्तुत करब और अहाँ सबके प्रेम स्नेह आशीर्वाद भेटत से हमसब आशा करै छी। नमस्कार।